भऽ गेलै कि हरामी केना छोड़ के चल गेलै हमरा आय सार दिन राति विदेश में खट खट के काम कऽ कऽ के एखुन पैसा जोड़ि जोड़ि के ओकरा पठैली कि जतन के रखतै तब तो घर द्वार बनायब जमीन जता लेब। एक हफ्ता से फोटो लगे बोआ रहल छियै, केकरो पूछै छियै हौ देखलो हँ तऽ केओ कहीं नहीं देखलियै, कतऽ गेली कतऽ नहीं। गोटा काम धंधा नहीं फुराइ है, कथी करू बैठल बैठल छै। हो भाई सुनो ना, एहि लड़की के देखलो हँ? ए लड़की के? हाँ। नहीं देखलिए या। ध्यान से देखे न, कतौ देखने हो, देखने होबो की? याद करो ना। है नहीं देखने छियै। कथी कहियो, कथी बना हमर कऽ से? घर वाली है, अब कौन सारा मर्दवा जोरे भाई गेली पते नहीं चली हमरा। ई घर वाली तोर भाई गेला? हो, लाज जे कथी करू तैयो कह पड़िया हमर सब संपत्ति ओकरे हाथ में, बुझला ना? हमर एकटा धिया पुता तेकरा छोड़ के चलि गेल। केहन मर्दावा छै, एकटा बहु नहीं सम्हरे है। अच्छा हम तो ओकरे लई कमाई गेल रही बाहर, हम की जान गेली एहन काम करते ही। कतऽ कतऽ से चलि आबे भूलल भटकते गाँव में। गई दैया, गई दैया। आगे काकी हाँ। सुनलियो का कहाँ बेटा बियाह कऽ के एलू तऽ कनिया के देखाए ने देलियै। कते 8-10 दिन भऽ गेलै। देखा दे ना। देखा रे बौआ, रे कनिया के कनिया पठा दही, मुँह देखै एलैया। बैठ ना या ना, केना हो मतार के हाल चाल? नीके है सब कोई। आ हमरो पुतौआ भऽ गेलै आइ बौआ के, काकी। बड़ चिकन तीमन बनबै हो। तो भोज नहीं खिए। बैठ बैठ बैठ। ये कनी देखाई। हाँ कनिया ये है, ये पी अपना ज्ञान है, बड़ चिकन कनिया यन्ने। बड़ी देख बड़ सुंदर हो गाय। हाँ हमरा बेटा सा सुंदर है। हाँ। सौभाग भाग कल जो कल जो। हाँ। के माई जा। छोट छै। घरे चल की करबी, अही दिन ला तऽ लोग धिया पुता के पाली। कनिया बड गुण गइर। हाँ। बड गुण गइर, भगा परा के अन्ने है, बड़ चिकन है। खाना पीना जब बनबै हो से मुंह से नहीं छूटत। आगे पीपी भैया हुआ त बेटा कनिया कतेटा कोई नहीं हो। वेहे देखी ना नसीब। हाँ। हम तऽ कहलियै एकरा केकरा से बियाह होतै, बेल से होतै कि भंटा से होतै, लेकिन देखी कते चिकन कनिया है। बड़ सुंदर। हाँ बड सेवा करैया, जखने रहबे पड़ल मन रहते कोनो टेंशन से बैठल रह तऽ गोर दाबऽ लागत, माय की भेलै की भेलै, कहबै देखियौ हमर सुख के दिन बौआ के चलि तऽ देखी तो माइयो के पठा दिया ही जो ना। हाँ। नहीं अलै अब टोल में कहि दे दू चारि घरे नहीं गेलै कहला। आह। तऽ भोज नहीं करबी? करबै साल गिरा पर करबै, अखनी नहीं करबै, अखनी लोक सबके केना केना रहैया। जा घर जा। जाइ छी हम। हाँ माय के कह दिया ही आब। होतै। ठीक है। आगे बुझिया। हाँ। सब अबू तो तुम सबके केना कनिया देखबै छी? रे बौआ हमर पुतहु है तऽ नहीं देखा देबा। नहीं नहीं देखबै के कोनो जरूरत है, देखेला तऽ पुरान जेतन ने। कथी ला? ओना इते तू नहीं बुझबी बात। देखिया नहीं देखेबे दोसर के कनिया देख जाय छै तऽ हमरा कथी कहत? अच्छा ठीक है ले कनिया बहुरिया के देखा दे, मर्दवा से तोरा नहीं देख। हाँ नहीं देखबिए। ठीक। ओते ठीक है, हम अबै छियौ। ठीक है जा। हाँ क्यों भेटी है। ओ भाई सुन त, कहलिए एहि लड़की के चिन्ही छौ? देखो त। नहीं नहीं चिन्है छी। नहीं चिन्है छौ? हाँ। हो हमर जा ना ओनी तकिया, नहीं चिन्है छियै। कतऽ भेटतै कतऽ लग। अभी ई सारी गांव में कथी करे है, आप सावधान से रह पड़ते, तो सार कुछ उल्टा सीधा कर देते। एहन रौदा उगली से कतौ नहीं जाय के मन करे। जकरा पूछी से कहीं नहीं देखलिए। ये बहन जी, हाँ? ए लड़की के चिन्ही छियै? ए लड़की के? हाँ। हाँ ये त कलकतिया वाली काकी के पुतौ है। केकर? कलकतिया वाली काकी के पुतौ। ए केकरो पुतौ न है। आहिए भाई के बियाह कइने अइले या दस भाई के पंद्रह बियाह केने? हाँ। 10-15 दिन पहले? हाँ। बुझ गेलियै ई हमर घर वाली कथी कहू। हैं? ई भाई गेलै एगो छोरा मर्दवा जोरे, बुझलियै? एही गांव में बियाह भेलै ना? हाँ चलू ना घर देखा दै छी। देखा देब? हाँ। चलू अहाँके बहुत बहुत धन्यवाद। चलू देखियौ हमर घर वाली पहले एहन नहीं छले कि हाँ। उसार हरामी होते ओकरा फुसला पनिया के आ उकसै ने भागे लागी। के माय के। कथी कहै छलै बौआ रे? देखियौ ओकर घर वाला आयल छै गाँव में तकै ला ओकरा, आ तोरा कहै छियौ बुआ के नहीं देखबै ला गाँव में, तऽ तू सबके रहबै जे अबै तकरा देखबै छियै। हाँ ये तो ओकर घर वाला आबि गेलै तऽ कथी भऽ गेलै? तोरा सब प्यार कऽ कऽ आयल तऽ कथी भऽ गेलै? प्यार कऽ के आयल है, कहूँ ओकर घर वाला चलि गेल अपना घर में तब? तब कथी, तब केना नहि जाय देबै? हाँ। नहीं जाय देबै, केना जाय देबै? हमर पुतहु है बात करै छै, तो डरो नहि। कनिया के देखी कनिया कते नीमन है आ तो डराइ छै। डर लगे, हम की करबै से? की करबी, देखी न हेबो करतै तऽ फरिछा ले। जा ये घर, ये घर। ई है। हाँ। की बात बौआ? पढ़ना ई के है? हमर बेटा है। एकरे जोरे बियाह केने है। एकरा जोरा आय हो, तभी तो तोर रास्ता में कहलियो ए लड़की के चिन्ही छ, त कहलो नहीं, आ तू हमरा घरवाली के पुछला के लेला दिमाग न तोरा आय। कैला मारे छ? कहीं को सोचलो हो कि ओकरा एकटा बच्चा है, घरवाला है। तऽ दुनू के प्रेम कर छी तब ने एलियै। साफ प्रेम हो है शादीशुदा लड़की से आय। अहाँ के बेटा केहन गलती कइने हमर? हाँ। वो हमर घरवाली है। तो घर वाली है तो घर वाली के खुश न छलिए रखने, तो ने हमरा बेटा सर आबि गेलै। खुश खुश के बात कर छी अहाँ ते दिन रात विदेश में हम खटी छलिए, 15 लाख रुपया लके भागल है। बाबू बुझलियै? 15 लाख देने हो बुआ नहीं, हम सब कुछो नहीं जानै छी। अहाँ के तऽ हम नहीं चिन्ह छी, लेकिन माय जी का छियै अहाँ। हमर छोटे बेटा हवे एकटा, तकरा छोड़ के चलि आली कहू तऽ। देखू बौआ, अहाँके दुख सुनि कऽ हमरो कनाइयो, लेकिन करबै कथी? कनिया से पूछि लियौ, कनिया जाय चाहते तऽ लऽ जाबे, हमर इज्जत है गाँव में। ओकरा बजा पहिले, ओकरा बजा पहिले। चुप कनिया है। हाँ my. ए निया बा हे बौआ, हे शांत भऽ कऽ, वो जे कहते सएह होते। या निया, या निया बा ने। ए एकरा चिन्है छह? चिन्है छियै हमरा? नहीं चिन्है छी। नहीं चिन्है छियै? नहीं चिन्है छियै? नहीं चिन्है छियै? आय गै, तोरा कथी कमी केलियौ हम? आय कथी कोन जरूरत नहीं पूरा तोरा केलियौ? ए बंठा में कथी छलियै? मुँह सम्हारि के बाज। चुप सार, चुप, काटि देबौ। ए बंठा में कथी छलियै से हमरा छोड़ के तू चलि एले? हम अपना मन पसंद से कैलियै, हम तोरा लग खुश नहीं छलियो। खुश नहीं छलियै? जहिया सब चीज दै छलुआ तहिया तऽ हम बड़ पसंद छलुआ, बड़ खुश छलियै। गै हमरा बारे में नहीं सोचले, कोई बात नहीं, लेकिन बेटा के तू भूल गेली। बेटा तोरे बेटा हो ना? नहीं हमर बेटा ना, बेटा नो बेटा, सार काट दू। तू चल आई, चल घर। कत तू बजबे? मम्मा। तू ओ जो पागे बेटा के मारा वाला के ई हमर हमर जीवन ई बर्बाद कइने सार हरामी। चुपे चापे निकल काहे जो। तोरा? पुतौआ हमर है, पुतौआ के नहीं जाय देबो। चलो चल। कथी? जा निकल। पुलिस के फोन करियो। पुलिस का पुलिस का बौआ तो तैयो नहीं जाय पुलिस के फोन करियो। बियाह का कह आइल ही। ए पहले हमरा जो छुटा पत्र भेल है। आ तो तो ऐसा मतलब नहीं है हमरा, जो निकल। काकी पुलिस के फोन करतौ, एकरा जोरे छुटा पत्र नहीं भेल हो के तो हम करवा देबै। 15 लाख रुपए तीर पड़त ना, आ तब जेल में चक्की पिसब तब बाप याद आत। हम नहीं जानी छी 15 लाख रुपया। नहीं जानी छी? कनिया, ए गोर लगै छी, 15 हम एकोटा पाइ नहि जनै छी। हाँ, और काकी। बाप जानता बुझले ना, चल पहले तू घर। लाख रुपया, 15 लाख। चल बुढ़िया के जे कली घर से तू क्या लिया? अरे बौआ, 15 लाख रुपया। काटी गे काटी। कतऽ से दितियै? तुम्हारा बाप घर से देती साहब तक कॉलेज लूले की को देख मैं तू जबरदस्त देखबे चली गा। अरे बौआ, अरे दोसर के धन के कतऽ रुपया कमी? कपाल के धान के कहते बढ़िया बियाह के दे साड़ी तू घर में लटक गिलास लगा देली। तो चिंता नहीं कर, ई अपना नैहरा फोन कर आ नया लड़की से बियाह कर, दोसर से कर। ई एकरा कर दे तब भेले घर में। भाग फंस जेती तऽ बड्ड नीक। अच्छा से जैते बौआ रहै, पैस फंस जैते। देखी लक्ष्मी आयल छलौ, लक्ष्मी गेलौ। गनले दिन में तो मामा गाम जो, हम मामा के फोन करै छी आ कहबै केहनो लड़की होतै कह देवाला, छुट्टा पत्र जकरा भेल होतै तकरे से बियाह करेबै। हां तू तऽ दिमाग लगेले चढ़वा के उठा के लऽ कऽ चलि गेलै। तू अच्छा बोलते कर। देखी कते निमन कनिया छलियै, आस छलियै लगैने, आस तक न चोर भऽ गेलै।